दाइ बड्ड तकलियौ 10टा नीक मैथिली गीत आंगुर पर गिनबाक लेल, लेकिन हम हारि गेलियौ। नमस्कार दर्शक सब, अहाँ सबके लॉजिकल मैथिल शो में बहुत दिन के बाद एक बेर फेर स्वागत अछि। आइ लाल काकी फेर अहाँ सबके बीच बहुत दिन के बाद आबि रहल छथि अपन टॉप 5 मैथिली गीत के लिस्ट लऽ कऽ। छै ने इंटरेस्टिंग? तऽ चलू बिना देर केने शुरू करै छी। शो शुरू करऽ से पहिने एकटा बात अहाँ सबके बताबै चली जे यूट्यूब पर आब वीडियो लैंग्वेज सेक्शन में अपन मातृभाषा यानी कि मैथिली भाषा सेहो इंक्लूड कयल गेल है। एकर मतलब ई जे आब कोनो भी वीडियो जे कि मैथिली में बनि रहल अछि और यूट्यूब पर अपलोड भऽ रहल अछि ओहिमे आब अपना सब मैथिली भाषा के नाम दऽ सकै छी। तऽ एहि लए बहुत बहुत धन्यवाद गूगल और यूट्यूब के। गे किया नहि देतै? गूगल आ यूट्यूब कोनो बिहार सरकार छै जे मैथिली के महत्व नहि देतै? गे जै मैथिली भाषा के बिहार राज्य में प्रथम राजकीय भाषा के दर्जा देबाक चाही ओकरा दोसरो नंबर के दर्जा नहि भेटल अइ। आ खाली गूगल आ यूट्यूब के कथी के धन्यवाद? गे असल धन्यवाद तऽ डिजिटल मैथिल अभियानी युवा सबके भेटक चाही ई काज लेल। आबि गेलहुँ काकी, अबै मने तू एना एंट्री मारै छी जे घंटी बजा दै छी। अच्छा हो, और सब कहे की हाल चाल छौ? की हाल रहत, आब हमरा के पूछैया? आब तऽ देखै छियै जे तू अलर बलर करै छें, लोक सब अलर बलर देखै छथुन। हमर की छै, हम तऽ अपन राम भजन मे लागल छी। अरे काकी, एहन कोनो बात नहि छै, लोक सब तोरा मिस कऽ रहल छथुन। हमरा कते लोक तऽ मैसेज कऽ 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 तंग कऽ देलक जे मिसिंग लाल काकी, लाल काकी कतऽ छथि, लाल काकी के बजाओ, लाल काकी बिना सुन लागि रहल अछि। अच्छा छोड़ हटो, तू ई कह जे आइ तू की सब कहबही? गे दाइ, हम की कहियौ, तू ही कह की कहबाक छै, कियाकि हम किछु कहबो तऽ लोक सब कहथिन जे काकी कहि देलखिन, आब किए कहल जाय। अरे नहि काकी, तू जे अपन क्लासिक अंदाज में किछु कहै छी ने गे, ओ तऽ साक्षात महादेवो जे छै से ध्यान से सुनै छथुन। की यौ, सुनै छियै ने? देखी हिनका हिनका तऽ आइ हम से उलहन देबनि ने। जा से किया गे? हिनका हिनका खाली लाख सवा लाख महादेव के पूजा चाहियनि घरे घरे, आ सब सोमवारी में खाली मंदिर सब पर कीर्तन करेथुन भरि पेट ऑर्केस्ट्रा वाला। आ भरि सावन ई गजेरी भंगेरी सब तोरा महादेव के नाम पर की कहा म्यूजिक वीडियो एल्बम सब बनेने रहतो, से हिनका खूब नीक लगै छनि, ककरो नहि किछु कहै छथिन। एहि महादेव के भक्त होय के नाम पर जे ई नशाखोरी के बढ़ावा दै वाला गीत आ वीडियो सब जे छै, ओहि सबसँ तऽ हम अलगे अकच्छ भेल छी। से बात तऽ तू ठीके कहला काकी। ई घटिया भोजपुरी गीत सँ प्रेरित भऽ कऽ, एक सेकेंड, घटिया भोजपुरी गीत, हम नीक भोजपुरी गीत के बात नहि कऽ रहल छी, भोजपुरी में नीको गीत सब छै। आब एहि बात ला अहाँ सब हमरा ट्रोल नहि करऽ लागि जायब। गेहुआ के बाली पाके आमवा मुजर गईले, खेतवा में झूमेला रहरिया हे किपियवा भइले गुलरी के फूल, खेतवा में झूमेला रहरिया हे पियवा भइले। बैक टू पॉइंट, घटिया भोजपुरी गीत सँ प्रेरित भऽ कऽ किछु मैथिल युवा सब मैथिली में सेहो ओहने गीत सब बना रहल छथि, आ ई बहुत चिंता के विषय बनल जा रहल अछि। महादेव एक्शन लियो एहि पर। धुर, ई की एक्शन लेथुन, हिनका तऽ इएह सबमे मोने लागै छनि। जहन लोके सबके सोच विचार नहि छै तऽ एहिमे महादेव की करता? ई तऽ जाइने कऽ टिकासन पर जाकऽ बैसल छथि, आ हिनका कोन मतलब छै मैथिली गीत संगीत में पसरैत ई अश्लीलता सँ आ घटिया स्तर के गीत संगीत सँ? केओ उल्लू अकेला टाइप सिंगर आबि कऽ हिनका एगो दूगो फूहड़ नचारी सुना दै छनि यूट्यूब पर, बस भऽ गेल। काकी, बड़ा यूनिक नेम छौ, उल्लू अकेला। हाँ गे, ई सब एहने एहने नामे रखतो, आ देखाउस में आइ काल्हि मैथिलो सब इएह काज कऽ रहल छथि, जेना दिनेश दिलदार, हाँ, रानी रंगीला, जूली जोशीला, जेना पप्पू पुदीना। आ एतबे नहि, ये सब तऽ दाइलो चाउर के नहि छोड़ै छै, ओहू पर नाम धऽ रहल अछि। एकटा के छौ सिंगर मूँग मसुरी वाला दालि पर जे जकर नाम छै, खैर छोड़ हटो, लेकिन हे तू महादेव के नहीं अइला बात कहू, अंत में तो फिर वह ना ठीक करथुन सबटा। खैर छोड़ हटो, तू तऽ आइ अपन टॉप 5 मैथिली गीत माला के लिस्ट लऽ कऽ आबऽ वाला रही, की भेलो तकर? कर ना शुरू एहि बारे में बातचीत। दाइ बड्ड तकलियो 10टा नीक मैथिली गीत आंगुर पर गिनबाक लेल, लेकिन हम हारि गेलियो। मने तोरा 10टा मैथिली गीत नहि भेटलो? ए तते ने घटिया भोजपुरी फॉर्मेट में ई मैथिली गीत सब भरल छै जे अपन 10टा फेवरेट मैथिली गीतक लिस्ट बनेनाइ मुश्किल भऽ गेल, जान पर भऽ गेल। तब एते खगता छै मैथिली गीत संगीत के मैथिली में जे तोरा 10टा नहि भेटलो? नहि गे, खगता किया रहतै, से तऽ सौंसे सोहरल छै गे। मिथिला में जते गीत नाद के संस्कृति छै से कोनो आन ठाम हेतै? लेकिन हम तोरा कमर्शियल गीत संगीत के बात कऽ रहल छियौ। ओ अच्छा, माने तू ई म्यूजिक वीडियो माने ई जे यूट्यूब पर अखन एल्बम तेल्बम सब चले के चलन चलती चललै है तकर तू बात कऽ रहल छै? मैथिली सिनेमा के गीत सबके बात कऽ रहल छी तू? नहि मैथिली सिनेमा दाइ, मैथिली सिनेमा के तऽ तू बात नहि कर, नहि तऽ अखन दोसरे टॉपिक शुरू भऽ जेतौ। ओहू पर हम बात करबो, लेकिन आइ नहि करबो जरूर। तू अखन गीते नाद पर रह। आ रहलो बात हमर फेवरेट मैथिली गीत के, तऽ 10टा तऽ नहि, लेकिन हम 5टा गीत के टॉप 10 लिस्ट बना के एलियो है। अच्छा की सब छौ, एक एकटा कऽ के बतबही ना जल्दी जल्दी। टॉप 5 में 5म नंबर पर हमर फेवरेट गीत छौ आजू मिथिला नगरिया निहाल सखिया, जे अखन वायरल भेल छौ, ट्रेंडिंग में छौ। आजू मिथिला नगरिया निहाल सखिया। गीत तऽ हालांकि बहुत पुरान छौ, स्नेहलता जी के लिखल, लेकिन एकर संगीत में किछु नयापन छै। चारो दुल्हा में बड़का कमाल सखिया, चारो दुल्हा में बड़का कमाल सखिया। ई गीत तऽ काकी हमरो फेवरेट छौ। एहन गीत सबके निर्माण कहाँ होइ छै बेसी? निर्माण होइ छै गे एहिठाम मिथिला में झूठ फूस के मिथिला रत्न बनि कऽ गायक सब विद्यापति समारोह के स्टेज पर पैरोडी गीत के पथार लगेने रहै छथि, तऽ कतऽ से हेतै नव सोच वाला गीत के निर्माण? तू मिथिला रत्न गवैया सबके नाहक में टारगेट कऽ रहल छी। नाहक में टारगेट नहि गे, तू सद्य साक्षात देखी नहीं गीत सबके। आब तू ही कही जे एहन एहन गीत सबसँ मैथिली गीत में नवनिर्माण हेतै? गे पैरोडियो गीत के हम अश्लीले गीत के कैटेगरी में राखै छियै। हे ई सब आइ से नहि भऽ रहल छै, ओही जमाना से पैरोडी गीत मैथिली गीत के मौलिकता के पाछू धकलत आबि रहल अछि, आ ओकर परिणाम ई छै जे अखनो बेसीतर मैथिली गीत पैरोडी बनि रहल अछि। आ ई सबसँ पैघ रीजन छै मैथिली गीत संगीत के व्यावसायिक प्रसार नहि हेबाक। देखी तू ई गीत के। मन मंदिर घंटी बाजे, टनाटन घंटी बाजे। दमादम मस्त कलंदर, अली दम दम दे अंदर, दमादम मस्त कलंदर। पहिने हमसब धिया पुता रहियै तऽ खुश भऽ कऽ सुनि लै छलियै गीत सब, लेकिन आब एहि चीज के दुख भऽ रहल अइ जे ई गीत सब बनलै किया। दमादम मस्त कलंदर, अली दम दम दे अंदर। याने हाथ बवंडर, मरे छी अंदर अंदर, याने हाथ बवंडर। आ ई गीत सबके मंच पर मैथिली के मानक गीत मानल जा रहल छै, आ ई गीत गेनहार सब बड़का गवैया बनि कऽ पाग दोपटा पहिर कऽ मैथिल श्रोता सबके कृतार्थ करै छै। बाप रे काकी, आइ तऽ तू तेसरे तेवर में छी गे। एते गप तऽ हमहूँ नहि कहियो गौर केने रहियै। आइ तऽ तू बहुत मार्मिक आ तार्किक गप सब कहि देलही। यौ ई हिंदी, भोजपुरी, पंजाबी ई सब गीत के धुन के कॉपी कऽ कऽ मैथिली में गीत बना लेलासँ मैथिली गीत संगीत के मौलिक व्यावसायिक अस्तित्व बनिए नहि पाबि रहल छै। और ई बात के अहाँ सब जते जल्दी बुझियौ तते नीक। धुर कि हमरा तोरा बुझलासँ हेतै? हमरा तोरा कोनो गीत गाबऽ आबैया कि बनबऽ आबैया कि लिखऽ आबैया? हमसब कोन मुँहे कोनो बात बजबै आ बुझबै? कि बुझनाइ तऽ हुनका सबके ने आवश्यक छै ई छोट छोट बात जे मैथिली गीतके फॉलो कऽ कऽ भोजपुरी वाला सब गीत बना कऽ जग आ जुग दुनू जीत लेलक गे, मैथिली गीतके लॉलीपॉप बना कऽ धऽ देलक। हम नहि जेबै कोहबर घर, हमरा लाज लागैए। मैथिल सब मुँह ककर ताकै छथि तऽ भोजपुरी गीतके। की कहल जाय।